राखलो सामान सब नहि भेटै छै। कुछो नहि भेटत, कहियो नहि भेटबो नहि करत। कोदारि कहाँ छै? कोदारि कोना यऽ? चोरी भए गेलै। 24 घंटा रहै छै घरेमे, चोरी भए गेलै ना? अहाँ नहि रहै छियै? अहाँ कतऽ रहै छियै? आँय, बाधमे रहै छियै अहाँ? हम तऽ हमरा से बात नहि करू, खेतो कि जाइ हम छियै, बाड़ियो झाड़ियो जाइ छियै, यहाँ तऽ घरमे हमहूँ तऽ घरेमे करै छियै रे, गुहाली करै छियै। नीके बात कहै छियै तऽ मुँह कथी लए फुलेना छियै से हमरा कहू तऽ। मुँह जब फुलबै छियै तऽ हमरा 80 मन बजर जना देह पर खसि पड़ैया। माय गे गै, की भेलौ गे? कथी लए एना मुँह फुलेना छी सबटा गे? हँ, रह देबी हमरा बता बनेबी गे। गे, की भेलौ गे? कथी? कथी? कथी लए मुँह फुलेना छी गे? ओहिना ने, कथी लए फुलेबै? तोर सब बातो केना हमरा आब अगम दिगम लगैया। ए, की बात छै? कथी लए my फुलल छै, रुसल छै? एहन मरि मरि के माछ बना देलू, कनियो विचार भेल अहाँ सबके? आय तऽ साइड चाटि पोछि के जे खा लेलियै सब कोइ। कहू तऽ हमरा, एकटा तऽ हमर साड़ी बर्बाद कर देलियै, दोसर में हमर माछ सब खा लेलियै, मेहनत हमर बर्बाद। कनियो विचार नाम के चीज नहीं अहाँ सबके, ताहिके लेल हमसब बात नहि करू। की बात नहि करू तऽ नहि करू। माछ नहि खेलियै यहाँ? ई सपना में। अरे तोरी में ओते माछ हम छोड़ि देने रहियै, हम लाभे एते माछ छोड़ि देलकै बड़का बड़का। भए गे। हाँ। ओ नहि खेलकै माछ के? नहि, तोहर बहू नहि खेलको, सैटा माछ हम खा लेलियै। बहू कहाँ खेलको? हम सैटी खा लेली, जते रो लोहियामे बनेने रही ने, सब हम खा लेलियै। तोहर बहू माछ नहि खाइ छौ। बाप रे बाप, एहि दुनू साउस पुतोहु तऽ थाहे ने हम पाबै छी। ई कहै छै हम नहि खेलियै, ओ कहै छै हम नहि खेलियै। कहै छै तऽ कहै छै सबटा हम खा गेलियै। बिला गेलै। ए, बिला खा तऽ लेलकै। माछ की भए गेलै लोहियामे से? यहाँ हमरा नहि कहू, खाय वाला के? के खाय वाला के? माछ खेलकै के? खाय वाला के? जनरेटरो के एतने माछ देलियै, अपनो हम लाभरे जिबरे खेलियै। हमरा नहि कहू तऽ लोहिया अहाँ सबके थमा देने रहू। आँय, हमरा से तऽ बात नहि करू कि अहाँ सब बड़ी से आयल छी। अहाँ तऽ हमर हानि पे हानि कर रहल छी। देख रहल छी अहाँके महीना के, ई महीना हमर बहुते खराब जा रहल छै ससुराल में हमर। सही कहै छै, ससुराल अरे ससुराले साला, होइ हमरा छै। तऽ सोचि सोचि के दिमाग खराब हमरा होइए। नैहर में माय मन रहै कहैए छै। की करिया नहि करिया, अंगना में केकरा बजाय नहि बजाय। ए गे माय। मियाँ। ए गे। कभी पिया मियाँ। तू तऽ बुझै वाला रही गे। रे, हम एको ठोपो नहि खेलियौ। सब तोहर बहू लोहिए टा चट चट कर रहै छै, हमही सब खा लेलियौ। रोर के सुनै छियौ ने बोली, राइफल से बेसी तेज भागै छौ बोली। तोहर बौड़िया नहि खेलको, सेटा हमही खा लेलियौ रे। खाना के नहीं नहीं, अहाँके तऽ माय ने 15 दिन से माछ मौस सब बाँटि देने, खाली सुंगबे टा करैया। नहि ये बिलाइ, बिलाइ के सुंगबे टा करैया, एना करके सुनि के चलि जाइया। तऽ 15 दिना से ओ बारिए देना छै तऽ माछ भेलै किलो या मे सब? हम खा गेलियै हम। तऽ तेना फुटि कहियौ हम गेलियै। खा गेलियै। मुँह ए बदर खसुआ, हम नहि खेलियै से कहै छै। मुँह झौसा केना के समझाबी तोरा? हमसे बात नहि कर। कहियो तऽ नहि अखनी तक कर। एकोटा माछ नहि खेना छियै हम। हम नहि खेने छियै कहलहुँ ने, पागल आदमी सब। बुढ़ियो कहै छै हम नहि खेना छियै, इहो भेजा कहै छै फ्राई हम कर नहि देने खेना हमर। छियै। तऽ एहन मेहनत से बना देलहुँ, खेबै कहि के छी आगो। माय गे, आब हम नहि जेबो लग। नहि हमर पछा मछान गढ़ैते रहि गेल। थाकि गेलियो माय के, तोर से नहि थाकि सकली। गेली, खूब थाकि गेली। साला बौआ मन की बेटा, ए, कहिया? जे बौआ कहि दै छै वएह कान धए लै। तोर को खो, तोर को निचेन से दुनू टा खो माछ। माछ हम ऐसा नहि खेबो। ए बेसी नहि बाजू। कते ने हमरा बड़का बड़का माछ आनि देलियै, 10 किलो आनि के ढेरी आइ से माछ हम खाय ले कोन 10 किलो सार तैरते आइ खा से लेलियै, 10 50 किलो तैरते खा लेलियै ना। आइ से हम अंगना खा में कोन लेलियै। सार माछ लाबै छै, हम देख लै छी। नहि लागल। नहि लाबू ने, की कहियै अहाँके आनै लए? हम कहलहुँ अहाँके आनै लए? हमर साड़ी लए कऽ जाउ, माछ मारि के देखी लाउ। कथी लाभ रे साड़ियो जिबरे बर्बाद, खेलियै। माछो बर्बाद, मेहनतो बर्बाद। साँझ में लाजो फोड़ि नहि। एक रत्ती खायब। छिया। रे तोरी भरम, एक हर ये पहाड़ आ कोई नहि कहै छै खेलियै, कोई जे नहि खेलकै खेलियै। से कह ने बुझि खेलियै। गेलियो बात, तोर के बात बुझै खा छियै। सकै छै, नहि खेलियै, नहि खेलियै बात तू करै माछ छै। नहि खेलह? हम के देखलियै? तऽ हम के के खेलकै? देखलियै? अहाँ देखलियै हमरा खाय? हमरा एको ठोप देखलक है? हमरा देखलियै पहिले खाय? तोरा देखलियै खेबार पठा किलो की? नहि लेलक। लाज केना लागै छै? नीलाज अपने नहि लागै लाज छै? नहि लगै छै। अहीं के खाय देखलू छै। बड़ू, बारी पछुआ अहीं के देखलू बड़ू हम। पिछुआ नहि। हम तऽ घर में बैठ के की चबैत रहियै? हम कहियो ने घर में खाइ हाँ तऽ छी। फेर हमरा केना कहै छी? तऽ फेर हम तऽ सब ने हमहूँ अहाँके देखलू, हमहूँ आब नुका चोरा के हम नहि खाइ छी। नुकिया अहाँके के खाइए खाइ छी। खाइ छी, मंगाइए ने खाइ छी। खाइ छै, नुकिया के नहि खाइ छी। अच्छा ठीक छै, हमर देख कहि रहल छै केना के छोड़ा कहै छै ने जे नहि रसमलाई। खेलियै? रसमलाई आनि के दियै, हमर देख कहि रहल छै, फुलि गेल छै साँढ़ जोका। कते ने रसमलाई खिबै वाली, बाप रे बाप। छै कोरती आँय धैले छिपा खा लेली कोन मे माछ भात आ कहै छी खेबे ने केलियै या। खाइत खाइत तऽ तू सइयो के खा लै छी आ कहै छी खेबो ने केलियै ढका। बहुते बाजि रहल छी तू बुढ़िया, बजै छी तोरा हम, बहुते बाजि रहल छी। कथी बाजि रहल छी? तोरा जुका छियै? आँय, तोरा जुका छी? कोठी के तर में जाके मारबै कहियो ना। आँय? छी आगे मुंह में कीड़ा फड़तो तोरा गे। मुंह में बजर मुंह में खसि पिलुआ पड़तौ। फड़तो गे, मुंह में तोरा हैजा मुंह में पकड़तो गे, मुंह में बजर लफुआ खसि पकड़तो गे। जे जी छौ छोट टूट टूट के गिर तोरा जेतौ गे। खसि पड़तौ गे, तोरा लफुआ गे, पकड़तौ झूठ गे जे बाजै छी से की करे खेला करे के मारैत पानि रही करै छी, खेला करे करे के। की मारैत रहो बोल ना कोठी के दोग में खौ के करे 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 की मारैत रहो अरे, तोरा सब में देखलियो राक्षस हमरे कोई ना छै, तू राक्षस नी के शुक्ला ई राक्षस नी खा लै छी पचा तू की की न करबी तोरा हम सब था छै हमरा बुझली तू तू की करबी हमरा तू घरे की न करबी गरे ना तोरा आबै की न हमरा मारबी मार, घर हले में मार, हले कथी ल मार, मारबै हले किया मार, मारबै से मार, हले मार, हले किया धकलू नहीं हमरा नहीं धकलू के देलू आके मन छौ मारैये हमरा नहीं मारे के मन छै झूठ बाजै छै झूठ हम बर्दाश्त नहीं तोरा छै झूठ बाजै तू छै, झूठ हमरा बाजै मारि तू देतौ। तोरा बजर खसतो गे निर्लज्ज निर्लज्ज तोरा तऽ मरै केगो छौ। पेट धरैत रहै छौ खसौ तोरा सारा। केगो टॉयलेट में बैठल रहै छी खेत में बैठल रहै छी धान बाड़ी में बैठल रहै छी एते माछ भात खेली हम सकबै तोरा से तें तऽ नहि तें तऽ सकबै। कहै छी नहि सकबै नहि तऽ बैठ रहू ने सकबै। किया बाजै छियै बटर खसो भले सरहिनिया से हम सकब लाजो नहि खा खा लै नहि छै सकबै, सरहिनिया लोटा से लए लै छै बढ़िआँ खेत में से। चलि जाइ छै धान बाड़ी में लाजो लागै छै 10 बार जे देखै छियै से कते ढीठ हमरा बात छै। सिखबै छै हमरा ढिठगरी हमरा नहि सिखाओ तऽ लोक के एते सिखेबै के खाइ छी, एते घर के गाम खाइ छी। अहाँ जोका खाय लै छी, हँ खेबे तऽ नहि करी। खेबै तऽ ककरो धार नहि खाइ छियै हम कहै छै कि नहि खेतै रहतै तऽ बाप रे बाप हद कए देल 4 घंटा भए गेलै फुला फुली 4 घंटासँ बैठले छै ताबे कते काम हम केलिए 10 धूरके बाड़ी रहै कोबीके सभटा तमलियै लेकिन ई सब अपना अपना पटरी नहि छोड़लक ठोट सुखि गेल बाबू कोबी तमैत तमैत एक लोटा पानि लए कऽ कोइ खेत नहि जाइए एना गोटा दैए एना एनामे निको लोक खतम भए जाइ छै टेंशन हार्ट अटैक भए जाइ छै ये पानि ये एक लोटा नाना अबितियै भूख पियास तब जानि कऽ खेलियै आ नहि खेलियै एतऽ घोंट सुखि गेलै हँ अतः थूक घोंटै छै से बुझि पड़ै छै गौजेटा जाइ छै पेट एतऽ हमर सबके जान पे पड़ल छै अहाँके पानि के पड़ल छै अहाँके टांग हाथ में कोई रोक नहीं यऽ हाथ कोई बांधि देने यऽ माय गे आँय गे कथी रे तोरो जे बेटा छियौ गे तू जनम देली तऽ लेकिन तोरो तऽ पानि लए कऽ आना छै हम गेलियै कोबी तामै लगे किया ने कहली बौड़िया के देतियो पानि दे आबै लए नहि सकलो हम नहि जेबो बाबू माय गे गोर लगै छियौ हे एना ताकी ने तोरो गोर लगै जाइ छियै अपने लए कऽ हम पानि पी लेब जो ना पी लिह जो ना बजर खसि पड़तौ अंगनामे सबटा के सुपने खा बहू के नहि कहै छी किछो हमरा आबै छी दौड़ कऽ कहै लए हाँ रावणिया म्या कथी कहै छै के के हम छियै रावणिया में आए हम रावणिया में छै तोही जनबे न छी हैं तोरो में ओहिना कहै के तो बेटा हमरा के कहै छी सुपने का ककरो बहिन छी सुपने का कहै छी लोटा कतना छै, लोटा। आय तोरा तो लागे सुपने का कहै छी तो तो अरे तोर बेटा के रह देबी कि नहि रह देबी अंगना तोर बेटा के बहिन छी सुपने का कहै छी लाज लाज तोहर जी के छौ, मत इतनी के कहि छौ के तोहर? तोहर के क्यों छौ? का किया कहै छी तू कब छोड़ देबो तोरा हां हम छोड़ देबो। आय लोली कहि के ये के चाट मार बजे मुंह मारू फैल ना लोली कहि के मारू ना कते मार मारू त ए लोटा ला ने कोना छौ पानि ओए नहीं छै लोटा फोटा फुटि गेल लोटा फोटा कोन सरहिनिया के अंगना उठा के बाजू हमरा कहि देलहुँ अहाँके हम हमरा से बात निकल कथी बार कहबै अहाँके हम नहि करी ओकरा से बात नहीं करने रहती नहीं सब खिलाना तो छै ओकरा। घर में नहीं ना भेल रहती नहीं खिलाना छै। माछ मार के बेटा हां अरे मुँह में ताला लगे लगे बियाह के ताला लगे अगर चुप ही कि नहीं चुप ही कोई हां तो कथी तो बजबे तो तू बाजबे हम नहीं बजबै गोल छै कहै छै कि अपना छै डर लबर रे, लबर बैठल लबर छै। लबर करै छै घर बेमतलब वाला के। बैठल जे हमर डर होइ छै कुर्ती कथी ला केना के माय से मुँह लगबै बगैर छै कारण छै डर लागतै हमरा घरवाला से आँय सब चीज तऽ सोच रुकू न रहू न पुतहु छी तऽ पुतहु नहि रहबी कि चारि सब देबी कथी करबै नौकर जकाँ ले हम लड़ नाचै तो। हम नाचै फुरबै लड़ के लड़, अपना बाप के नहीं कोई छोड़िया, अपना बाप के कोई नहीं नहीं छोड़िया। हम बाजार के पुतहु जाइ छी हम। ताहि दुआरे से एहन छी जाइ छी हम कले पर पानि पी लेबै नहि एतै एहिठाम नहि बसो अरे बहू के नहि किछो कहि सकै छी तू हम नहि तोरा कहबो नहि ओकरा कहबो तऽ केना हेतै अंगना जै केना से हेतै? फरियतो कोई ककरो से कम नहीं छी ऊ छै 20 तऽ तू छी 22 तू छी 22 तऽ ऊ छै 24 कोई ना कुछो खेलही बलो से मुंह लटकेना छी फूल के एक गदा फूल के ओइ के बीच में मदारी जो हम नाचै छियै गे तोरा भरि दिना कोबी तांग के धरिये। बहू नाचबै छौ की टोट सुइ गेलै हमरा डाँड़ तऽ एकदम दर्द करैए लूरा लूरा तोर के सबसे गरज माछ मारि के लाबि देलियौ सौंसे लोहिया के माछ बधारि देली गे आ कहै छी कोई नहि खेलिए बेंग गिर लेलकै गे धरती महारानी खा गेलै गे खेलको। आसमान में उड़ि गेलै गे हम नहीं खेलिए खेलको कब लीला हमरा कहै छी रोल खेलिए, करसे कहीं ना ए, खेलियो। चुप रह तऽ भांगि देबौ कपाड़ भांगियो दियो ना कते छै भांगियो दियो ना निके हेतै घर में मरि जेतै तऽ से अखन सका दै छी तऽ हमरा सका देबी तू सब अहाँके कारण है सब अहाँके कारण है एको टी जे जे घर में है सब अहाँके कारण है अहाँ तऽ चाहै छी घर में मच्छर रहे। सखनिया से हम नहि सकबै नहि बजर सकू खसि ने पड़त तऽ गिधनिया नहि तऽ गिधिया जो ने गाछी में बैठल रहिए गिधनिया दिमाग खराब कहै छै भचर भचर खा पी के पचा लेलकै, कहै छै हम नहि खेलियै नहि खेलियै। हँ हम खेलियै, हम खेलियै, बुढ़ियो खेलकै कनि। की करबै, एते मेहनत करलियै, आँय की करबै, खेबै नहि? बात के जकरा जकरा खा लियै, कहबै नहि खेलियै, ई गलत बात छियै कि नहि छियै? खेलियै भाय, खेलियै, सब खेलकै, हमहूँ खेलियै। हूँ।